हम अन्दर जा रहल छी, अहाँ सबके बाबासँ मिलवा रहल छी। बाबा ई गुफामे तपस्या कऽ रहल छथि। ई जे गुफा अइ, एहि गुफामे हमरा बाबासँ ऑर्डर लेबऽ पड़लै, तहन बाबा लग हम जा रहल छी मिलऽके लेल। जे बाबाके भक्त छनि हुनके दुआरे हमरा ऑर्डर लेल गेल हँ। आ बाबासँ हम जा रहल छी मिलल, जे बाबाके फ्रंट गेट भऽ गेल, देख रहल छी। धीरे धीरे आब हम बाबा लग पहुँचऽवला छी एतऽसँ, जेकि गुफा है बाबाके पूरा। जय महादेव, जय महाकाल, रक्षा करिए बाबा सबके। अभी पर्दा हटेलहुँ। ई छथि हमर बाबा जे श्रवण दास बाबा छथि। आ इएह बाबा 2 बेर अपना एहि कुटियासँ बाबा धाम दण्ड बैसकी करैत 4 बेर गेल रहथिन, जे बाबा तरफसँ उम्हर हमरा मिल कहऽ लेल मिल रहल है। बाबा कहि रहल छथि जे हम 4 बेर गेलहुँ हेँ। ओहो अपना मच्चा हाटसँ एहि कुटियासँ बाबा धाम झारखण्ड देवघर ओतऽ जेनाइ सबके बसके बात नहि छै। बाबा लगसँ जकरे आबै छै वएह बाबा लग जाइ। इएह छथि हमर बाबा श्रवण दास बाबा, जे हिनकासँ ऑर्डर लेबऽ पड़लै हमरा पहिले। आओर हिनकर इएह चेला छनि, जे एहि चेला द्वारा पहिले हमरा ऑर्डर लेल गेलै चेलासँ। तऽ एहि चेला एलथिन हँ, बाबासँ पुछलखिन हँ, तहन बाबा हमरा ऑर्डर देलथि हँ। एहिके बाद फिर ऐसे निकलबऽ 1.25 महीना के बाद तऽ विश्व कल्याण के लिए 11 दंड से। हँ तऽ बाबा अहाँ कहाँ फेर जेबै एहि बेरके बाद? विश्व कल्याण बासुकी धाम तक। अच्छा, बासुकी धाम तक जेबै विश्व कल्याण के लेल। हाँ, 11 दंड पूरा से। विश्व के कल्याण के लेल। हाँ, 11 दंड। अच्छा, 11 दंड के 1 दंड? 11 दंड के 1 ई दंड। कते दिन लगतै जायमे बाबा? 4 बरस लागि जायत। 4 साल लगतै बाबा? ई कठिन नहि छै बाबा? ई बाबाके लेल कोनो कठिन नहि छै, लेकिन बाबा एतबे करै छथिन आ बाबाके लेल ई सब ऊपरवाला कृपा छै। ई पूरा बाबा छथि, ई पूरा महादेव, साक्षात महादेव छथि। देख रहल छियनि, देखियौ। आब अहाँके हम आगाँ जाकऽ बाबाके पूरा स्थल देखायब, जे बाबा कहाँ रहै छथिन, कोन रस्तामे रहै छथिन, आओर कोन रस्तासँ अहाँके आबऽके आ कोन रस्तासँ बाबा भेँट हेता। ई बाबा 1.25 महीना तक एहिके अन्दर रहथिन, कोनो अथी नहि। चलू आब हम बाहर जा रहल छी। जय बाबा, जय बाहर, हर हर महादेव। देखियौ इएह गुफा छनि बाबाके, इएह पूरा। धीरे धीरे हम चलि रहल छी गुफाके अन्दरसँ। बाबाके चेला सब छथिन अन्दरमे, बाहरमे ठाढ़, जे बाबासँ मिलऽके इन्तजार कऽ रहल छथिन, जे बहुत मुश्किल लागि रहल अइ हमरा। ई धार छै, ई अहाँके मोना धार कहै छै लोक। ई कमला धारसँ मिलल छथिन, जे कटि कऽ साइडसँ इम्हर अहाँके बाटे गुजर रहल छै। कमला धार एहिके सिंघिया गाँव, सिंघिया गाँवके ठीक बगलमे कमला धार छथिन। आओर इएह रूट अहाँके ई मोना धार भऽ गेल अहाँके हवाई अड्डा दरभंगा। आओर ई अहाँके हम ई बाबाके पूरा जगह छै, धारके साइडमे छथिन बाबा। ई सब बाबाके पूरा जगह छै। आओर ई बाबाके गौ माता छथिन, ई गौ माता छथिन बाबाके। देखियौ ई गौ छथिन। आओर अहाँके हम आओर आगाँ ई ऊपर लऽ कऽ चलि कऽ देखा रहल छी। ई बाबाके पूरा कुटिया छै, जे बाबा पहिले इएहमे रहै छलथि हँ। इएहमे ई कुटिया छनि बाबाके, जे बाबा एतऽसँ पूरा अपन ध्यान जप सब किछु एतै छलनि हँ बाबाके। आओर आगाँ छलनि हँ बाबाके, आओर आगाँके चीज हम देखा रहल छी। ई अहाँके एखन देखा रहल छी जतऽ आराम करै छलखिन हँ। ई जे रास्ता जा रहल ई मच्चा हाट छै अहाँके, जहाँ अहाँके लोकेशन हम देब ओ मच्चा हाटके। मच्चा हाटसँ ई दरमियान ठीक ई रास्ता जेबै, ई रास्ता तऽ मच्चा हाटसँ सीधे इम्हर एबै आओर एतऽ एबै तऽ बाबाके अहाँके मुलाकात भऽ जायत। ई अहाँके मना धार छै, जे किनको पुछबै कि हमरा मना धार लग जाइके यऽ श्रवण बाबाके कुटिया स्थलपर। आब अहाँके हम आगाँसँ देखा रहल छी। ई बाबाके तुलसी चौरा भऽ गेलै। बाबा एतऽ स्वयं महादेव एतऽ गाड़ने छथि, स्थापित केलथि हँ बाबा एतऽ। मतलब एतऽ अहाँके ई 3 सालसँ मिनिमम स्थापित छथिन महादेव, जे हम बहुत दिनसँ एतऽ आबि रहल छी। बहुत दिनसँ हम सोचि रहल छलहुँ हेँ जे बाबाके एक ब्लॉग बनाबी हम आओर अपना चैनलसँ डाली, लेकिन आइ मौका मिललै हमरा बाबा लग। ई बाबाके पोस्टर भऽ गेल छनि, इएह बाबा छथिन। आओर ई बाबाके स्वयं दासिन छथिन, इएह दासिन छथिन। हिनकोसँ एक बेर हमरा ऑर्डर लेबऽ पड़लै, लेकिन ई हमरा कहलथि हँ कि बाबा 1.25 महीनाके बाद अहाँके अन्दर जाय देता। आओर लेकिन हम हिनके एगो बौआ छथिन जे हुनकासँ हमरा, जे बाबाके चेला छथिन, तऽ हुनका द्वारा हमरा कहल गेल कि अहाँ हुनका भेज सकै छी। तऽ फेर हम ओतऽ गेलहुँ। ओतऽ गेलहुँ तऽ हम साक्षात अपना आँखिसँ देखलहुँ हेँ, अपना अथीसँ केलहुँ हेँ, लेकिन बाबा ओतऽ स्वयं तपस्यामे छलथि। अहूँके देखा रहल छी एखन हम। ई बाबाके पूरा स्थान छै। ई पूरा जगह एहन छै, शान्ति व्यवहारके जगह छै ने, जे एतऽ पहुँचते देरी अहाँ एबै ने तऽ अहाँके मोन नहि करत जे हम एतऽसँ निकली कखनो, आ नहि निकलऽके अहाँके इच्छा हैत कतहु जाइके। ई छै, चलू, जय महाकाल, जय भोलेनाथ।